हमर बेटा घरे में होत आ ओ मौगी के साथे होत लऽ के सुतल। छिनरी भाई अलबत्ता हाँ कहे छी इन्नी अरे आ चल जाए उन्नी। रे बुढ़ चंडी भाई काम धंधा करबा तऽ देह फुर्ती ना रहतो आ समझे नहीं छा। आप अकेले किन्नी किन्नी करू, माल के खियाओ किन्नी किन्नी करू, मालो जाल नहीं ना हटबे छी दूध दुआरे से हटा देबै दू चारि गो के तब हो जेतै ठीक। सुने ना सुने है बुझे माल जाल के अलबत्ता हाँ हरदम पाय पाय तो छिनरी हुए पाय फड़े है की पेड़ में से फड़े है कि तोरा टोन के दऽ दिया। ओहिला हम देह के मैल छोड़ा दे पाई। तेलिया छै रे रे बाहु से छुट्टी मिलो रे तेलिया रे तेलिया रे छिन्नी मार के मुझे बाहु से नहीं छुट्टी भेल बुझे नहीं है बुझते ना कर आई इहे दिन रहत का छिन्नी भाई ऊ कहिया समझत नहीं समझत। कथी एहिमे करै छियै? आलू उबालै छियै। तऽ आलू उबालै लए अहाँके एतनी टा के बर्तन नजर आयल? तऽ एहिमे सब्जी बनलै से ना देखलियै, ओहिमे दूध औंटाइत है तऽ कथी में बनैतियै? देख उनटा काम के दूध कम छलै तऽ कम बर्तन में छोटका बर्तन में उसनती के रहा, तऽ ई आलू बड़का में न दित के रहा, ई तऽ पूरा ढकने डूबि एतऽ जाइ एतऽ खरीद के देले हतियै ना ओहे में औंटतियै रह। बर्तन खरीदे के बेरा तऽ कथी तऽ हो जाइए? हम जो खरीद के दाब जे दहेज में माँ बाप देलक जे ऊ की तुरंते जिंदगी में भर बंद माए रहत। बाप के भरोसे से जिंदा रहली की? माँ बाप के भरोसे नहीं जिंदा रहे, लेकिन काम बर्तन जे दै है हाँ। लोग शादिये में दै है कि हमर बेटी सुख करत। तऽ देलक नहीं। ओकर कहै छियै हाँ। पहिला सिटी में तऽ पूरा स्कूल के बच्चा के छुट्टी हो गेलै हाँ। आ उ जे बार बार सिटी जे लगतै तऽ बार बार बच्चा के छुट्टी होतै तऽ बच्चा पढ़तै कि स्कूल में? मंगनी में स्कूल के एतै इंक्वायरी हमरा ऊपर चढ़, ओहि चलते कुकर के बंद कऽ के रखै छी। की जाने गेलियै केहन हमर बाप माय बतला रहा बड़ से तऽ उहे शादी ने कऽ कहै देलकै छी से न जाने गेलियै। कि माय बाप स्कूल के केहन छत गेल। कुकर देलक जे ओहन कहूँ कुकर देलकै हन? ना तऽ अहाँ अपना से चिकन लगा लेथिन ना जे स्कूल के छत ना उड़ै। तऽ बात इहो है कि कहूँ दोसरो कुकर लेबै तऽ बार बार एना ही होतै, तऽ ओहि चलते कुकर के हम बंदे कऽ के रखै छियै। कैला हम कुकर में अथी किया ने बर्तने में कर के खेतै? हाँ तऽ जेमे करै थी ओमे करे दू, बढ़िया से बनावे ई देखियौ तऽ देखे जा जाइयौ तऽ लोक सब ई नाइन टा में अल्लू उबा देने है, कसम कस कऽ देने है। हमरे बाप मतारी कहियो ई जलावे लगी देलक अथी करे देलक बात रे तक तक बात छेड़ै थियै। रे तेलिया तऽ कथिए रहे बाप के हीटरे दऽ दैला बनबै ला खाना। जिंदगी भर हमरे बाप के भरोसे जिंदा हती। बाप के भरोसे आँ? देता और कथी? सब हमरे बाप के देला से दौलत हो जाता है के। हे दूधो में किछो पड़े है, दूधो नहीं झाँपे है। पड़े है तऽ की करिए हम? आ ई कभी तक बुढ़वा अलगे छटपटाए होते खाना भूख से, आ ई अभी तक ई तऽ दूधे भात होते। गेलै अब तनिए देर में तऽ बन जैतै। अब रोटी देखियौ तऽ। दाल भात ई सब भइए गेलै, अब खाली आलू उबालै छियै दूध औंटै छियै। बुढ़वा के पेट में कलंदर मारले रहै दिन के छै। सूरज अथी कपार पर नचे है, कारण अभी तक ई चायो न बनेलियै हन। काटे वाला के खाली पेट में अथी धइले रहल कछली। केकरा घर में अभी चाय अथी ए नाश्ता तेलिया बनेलियै? तेलिया हां देख ए लो। बौआ ले एगो कपार पर देख लो। चल ना गहूम दौनी करा लिए। गहूम दौनी? हाँ। हे जा हमरा बुते नहीं होता। ए सुन सुन चल ना। गहूम दौनी करबे जाइ छी। के बाप के इच्छा है रे सरवा सुन ना। केहन बाप है, जेहने बाप ओहने बेटा। अहाँ तऽ बोलबे नहीं करू बीच में। देखला तोरे वजह से ना कथी देखता तू ओकरा सामने में हमरा बहू के सामने में गाड़ी दे छ तब ना उ टोन मार है कन। नहीं हमर बेटा हम कोनो गाड़ी नु अहाँ के की होया? की है? शादी बियाह भेल बा, जेकरा लगन बेटी रहतै बहू रहतै ओकरा एहन गाड़ी देतै ससुर होके। बैठा ना बैठा ना की कहै छ बैठ के कह ए ना। भाई जाम ने चल मारा देखी। कहीं के। हो की कहै छ उनटाइयो देतै की? तू नहीं देबा तऽ साँझ तू चुलिया को कनिया के ना चले छोड़ा। देखा के देखा। की देखा? अपना बहू के देखा गेला गहूम दौनी करबे करबे तब हमरो बहू के मारे चाहे छ कन। तिलक देखे अपना गहूमे दौनी करे लगी हमरा भेजलक ह। नहीं। आ? ताकेले मारू आ खाऊ सब ना। खाएब ना तऽ की करब? हमर बाप मतारी एतेक दौलत देब तऽ हम बैठ के खाएब। हाँ हाँ। हम ना देबै दौनी उनी करे लगी, हम ना कहियो बाप जन्म में दौनी कैले हती जे दौनी करे जइबै। नहीं जाबै तऽ की अहाँ के बाप खा खिया थिया के? हे देख रहथिन इहे लुतियारी से हे! काटते बाप में केतना हे, लौकी ये यहाँ सब कैला लड़े झगड़े छी कन? तऽ देखै छथि कथी एखन से ये लुकियारिये से दाग देबै हम। बाबू टुनकी ठीके कहैया, जन बन के से नहि करा सकत। ओकर बाप गाड़ी देलकै, सोना देलकै, दहेज देलकै। आइ जे जेतै दौनी करबे तऽ की कहतै जे हम बेटी के दौनिये करबे ला भेजली हन? मंगनी में आरोप लगा देता अपना सब नहीं पर। सलमा, हमरा गिद्दा काटने लग ओइ में खेत में। कै में? पिछुआरा में? हाँ, खूना बाया छिनी बात उन्नी गेली, हमरा काट लेलक गिद्दा। तऽ तू कैला गेल हँ जे गीदड़ भमोरि लेलका? निया, एगो बात कहै छी हम। की? बोला ना। हम जे गेल छली कमबेला अथी हमरा कथी, मकई कमबेला? हाँ, हमरा हाँ। झाड़ा लग गेल तऽ गेली झाड़ा पीने, तऽ हमरा बैठ नहि ने होइ। हाँ, तऽ ओहि पर एना कऽ के एना ना गाड़ हिला के झाड़ा पीने छै, साँढ़ काट लेलक गिंडल। तोरा ई दुआरे नहि बैठ होता कि हाइड्रोसिन एते टा के यहाँ भरि थरिया के, तऽ केना बैठ होता? बाबू काट ले। देखा के देखा बाबू के। हाँ। गेलै अथी मकई कमबै ला। हाँ। आ जे की केलकै, झाड़ा लगले छै भाई। अहाँके कहै छली ना कि कलगा कगर नहि दियौ खेला, आ जे की केलकै, गीदड़ भमोरि लेलकै पूरा पिछुआरा। तो बाबू लगी हम हरदी जल्दी सीना पीसै जल्दी छियै। जल्दी लगा हरदी देबै लगी। पीसियौ। ये देखी, हमर पुतहु कितने हमरा मानी है। आ से तू कहक, तोहर नहीं, नहीं, पुतहु उ सब ओते छोड़। मना तू पहिले कहै चल छह गहूम- दौनी करबै ला। गहूम दौनी करा चल। नहीं, छोड़ ई सब, चल गहूम। तू नहीं जा, तोर घर वाली चल, दुनू में से कोई। हम न तऽ हम घर वाली, कोई में से एक आदमी, या तऽ हमर घर वाली जेता या हम जेबा। हाँ। बाबू, सब गोटा जे जेबक दौनी करबे, जे घरो में तऽ खाना पीना बनबै के चाही ना। अरे नहीं, तो हम भाई एक बजे बन जाए, छोड़ ना हमर पेट। ए, देखा, ले देखा। एकदम से तू हो चल घर वाली सब, त तू न चल जते त यहाँ घर में कुत्ता घुस जते, बिल्ली घुस जते, त कोना थे खा लिहन भर भर ढकिया त आवलन जा पधोर के जे खा लेवल से खा लिहन। तऽ एको गो बेटा बेटी नहि ने भेला, तऽ बिल्ली हानि देतै तऽ ओकरा साफ कऽ लेब बेटा बेटी। आयो बाबू, तू जे कहै छह 1 बजे बनतै, 1 बजे दोपहर हो जाए के लोग 2 बेर खाए, आ तू केते मक्खी बच्चा के जे दाना बचबे के चक्कर में कहै छह जे पेट में नूरा बना के आ 1 बजे खैया, ताले तऽ लोग मरिए जेती। मरि जाना जौन आ छै। सुनू ना, ई ना बुझाइले अब जखनी खाना ना बनल रहल तखनी त गाड़ी पढ़े वाला थे, डंटा लेके मारे लगे। देखियो ना तनी केना डांस करैत हथी। आइ बराबर 1 बजे लूड़ा कसली है त हिंद लूड़ा कसले, हम सब त बना के खाबे कर। बाबू, एते जे दुनिया जहान करै छ, कथी ला करै छ? बेटे पुतहु ला? नहि, बेटा पुतहु ला केना कर? तऽ केकरा ला? तू अपने ला? हम अपना ला कहने छी, तोरा आरके जब होतो तब। अभी हमर है, हमर है तऽ हमरे ना होत। जा, तोरा तऽ तू ही सब कर, हम सब नहीं करब। ऐ, चल तू जो ना तो घर वाली जा। हम के? केना जेबा? तऽ एको गो कोई चूल्ही फूक आप तोर घर वाली के ना जाइ छौ। ए, देखियौ, तू देखियौ। तनका देखा, घर वाली के ले जाइ छियो, चूल्हिया में आँच लगा देबे हम। तोरा चूल्ही में अहाँ के आँच लगा के काट देब। ए बुढ़बे, बेसी बाबू। बोल देखियो। बाबू, शांत, रिलैक्स। सलमान, रिलैक्स। कुलर बा। देखी, देखी। पुतोह नहीं से नहीं लड़े रिलैक्स। बनत है। ना। हरिया से मार के मौगी गाड़ के करिया साथ कर मुँह देबो। लगबै है कान, बुझलक न? तऽ इज्जत उतर जाए है, बुझे। ससुर लेखन रहत, ससुर हतन त ने त करिया से मारबै जे गाड़ करिया है तन जे देखावे लायक न रहियन गाड़ टोला में। घर वाली के समझा सलमान, तो तोरे मारबो। हम की समझाइए? हम तोरा पहले कहलिया कि हम ई नटिनिया से बियाह नहीं करब, तऽ तू जबरदस्ती कऽ देलह, तऽ हम की करिया? ओहि समय में डॉक्टर बाप हमर गोर चाटे छन, जे कहै छन जे कानू कानू समझी, आ ई समय में हमरा केना कहे आई? बड़ा समझी छत रहथिन जे हमर बाप हाँ। गोरधरिया करै छलै, आ ई ने कहैत हतन जे बेटा के बियाह ना होइ छलनि त गोरधरिया करै छलथिन हमरा बाप के। हमरा बेटा ला तऽ 10 गो आबै छलै, 10 गो कथी घुर के जो, आ अहें के बाप चलते हमर गोर चाटे चलते, हम कहै नहीं समझै जे गोर चाटे जे करै छियै, की हो जेतै? तू तऽ दहेज के लोभ पर कऽ लेला बाबू, हमरा तऽ बेकार बियाह कऽ देला। दहेज दहेज कहै छी, ई हम जे कोठा ओकरे हँ, ओकरे दहेज के पाइ के बहलनी है। मतलब हमरा जे दहेज देलकै, हाँ। वएह पैसा के ई घर बनेल है। चुप ना सरवा, धीरे बोल ना। अहे बाबू, तब तऽ ई भैंसी, खस्सी, बकरी सब, अथी जे गाड़ी सब खरीद, सब उएह दहेजे में के हाँ, पैसा दहेज छै। ई पिनिया भी देखह, बनलियै दहेजे देखह। के पाइ के। आ समझली? ये चलते ना कि तू ओकरा से हमरा बियाह कऽ के फंसा देला ओहि दहेज के लोभ पर। नहीं, जा नहीं। बाबू, तू केहन छापा। ए सरवा, हम चप्पलो जे किनली हनी दहेजे के पाइ से किनली, भैया सुन, चप्पल ना किनली, सिया सिया के देने छै। तऽ ऊ जे पीछे के पैजामा छला, सेहो खरीद के पेहनली तारे। ई का अंदर का कच्छो नहीं पहनने छियै, अंदर में उनके हैं, समझली? भीख मंगा के कुछ छलै त हैया ना, त सब हमरे बाप मतारी देलकै। त आज कहले निकल जाए लगी, त हमर जितना देले है बाप मतारी से सब हमरा दे दियौ, तब अहाँ चल जाएब हम। से किया दऽ देत? किए ना देबै? त अहाँ जाए लगी किए कहै छियै हमरा? तऽ जेबै ना। हमर बाप मतारी कुछ देल ना? ई कोठा जे बनले छियै हमरे तिलक से, भैंसी जे खरीदले छियै हमरे बाप के देखक बाबू बाबू ई कहे है ना तऽ बकरी छकरी नहीं तऽ घर उठा के अपन लऽ जाओ। हाँ, लऽ जाओ। घर लऽ उठत घर। घर में तो सब रुपया लगल, तो घर उठे वाला है जे लऽ जाइबै। अहाँके सब बाप पुतो आदत ना, अहाँके गाँव खेत आ नहीं घर उठता। फुदर फुदर बाप बेटा बतियाइ छलखिन, हम सुनलियै ना। फुदुल देखियौ। फुदुल कहाँ बतिया छलै? जोरे से बोले छलै दुनू बाप। जा बाबू, तू की करबा कुछ? की कहूँ? कोई काम के नहीं तू छक। गाँव में चल ना, दान करा लिया। जा, जौन बन से करा लिया, रोज में हम नहीं जाब, हमरा मन खराब हो जाए। जा, तू करा ली। तो चल ना बउआ, हमरा पहुँचा देना रही के बन तक। कैला? सब कटावा सब जे आंगन में एहि बेर तऽ अथिये काटलक हन चुत्तरे के, अच्छा से अथी भमोड़ लेलक हन। अगला बेर बुझा पारे नहीं कऽ दे। चल, चल ना। हाँ, तोरा ला गीदड़ बैठल रहते जे हम उ बुढ़वा एते तऽ ओकर इहे वाला डंडा गर्व हम ओढ़बै। तू बाबू कोई कामे के नहीं चाकर, बूढ़ निडर रहे आ ई केहन डरपोक हो गेलै हमर बाबू से। ए, एक चल ना जल्दी। जे दौड़ के हमरा घर कर बन कर लगल जे एकदम से हम घर में जैसे बैठले रहल। ई जे एगो हमर घर वाला है टटीबा, उ त औरो न बाप के समझावत रहल। भर बेरा कहल जे बच्चे वाला दिमाग है बाप के, बावन बीर के बात बोले लगे, बच्चा वाला दिमाग नहीं है। हम कहै न जेबै, हम खाना बना के जाइली सुते लगी, कुछ न करबै। अब आलू भइए गेलै, सब कुछ भइए गेलै। जखनी बर्तन बासन होतै ओखनी कऽ लेबै। खाली हमरा भर दिन अथी करैत रहै पे। अहाँ कला मिर्चा के तरह फड़फड़ाय छी। कथी कहियै लागी न करू? अहाँके बाप केहन केहन बात बात बोलैत रहैया। उ बूढ़ सूढ़ है कन, ओकर बोले के हक है, अधिकार है कन। तऽ अहाँ कला ओकरा बात के बुरा मानै छी कन? एना नहीं कैलक, ओना नहीं कैलक, भर दिन तऽ काम करते रह। घर के मतलब घर में बैठल रहले, अहाँ सब वन में काम करैत रहै छी की? घर में एको काज न रहै छै। बुढ़वा भोरे उठ के गेलै। बुढ़वा के अहाँ केकरा ला करे? ओहि मकोई के चक्कर में बुढ़वा गाय अथी पूरा गाय उ गिरल भमोड़ लेलकै बुढ़वा के। तो उनका के कहले रखे ले जाए लगी आधा रात में? केकरा ला जाए है? अपने सब ला ना जाए है। आ जब बुढ़वा मर जेतै तऽ केकर होतै ई घर संपत्ति? केकर होतै दुनियादारी? अहाँ किए न करैली तऽ? बाप बेटा एके गो जे पाठ पढ़ैत रहै छी ऐसे। नहीं है, अब मैं तऽ चलि गेलै, जवानिये में चलि गेलै छोड़ि। पानी पर चढ़ि कऽ नाच करू जे करू, हमरा जे कहै जा कहू से हमर बाप के नहि कहि सकरी। ना तऽ अहाँ हमरा बाप के कहबै की? अहाँके बाप के कहब ने तऽ की हैं? कथी हमरा बाप कथी नहीं देलक अहाँके से ने? कथी देलक? किछो कथी नहि नहीं देलक। देलक से बताउ कथी पहिले। देलक? कथी देलक? ए, बेसी बोलहे ना तऽ कल्ला तोड़ देबो हम। हमरा हाँ। ई उठा के बाजार जेतै। ए। ई कैला चलि एलै से नहि जान बीच में। कथी लागी चलल यार? देखी, हाथ लगा लेलकौ। बूढ़ा तू तऽ सोहल तू है तऽ झगड़ा लगल बूढ़ा तक भर बेर, जब देखू तब झगड़ा लगाबैत रहले ई बीता भर के जत बूढ़ा। मर्दनिया है, मर्दनिया के उठा के लऽ एलन घर में। हम अब की करू? की करू? की बजलै? ना लोक न बजलै है तऽ आज जानवर बजलै है। अहाँ सब कते दुख दैली, हमर बाप कथी न देलक? देखियौ तऽ सब घर में तऽ बेटी पुतहु अहाँ जकाँ नहि चन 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 करे। ना अहाँ लेखन बर केकरो नहीं छै, समझली ना? बेसी बोलू ना तऽ लुकियारी से दाग देव। ई ए कोई नहीं है कोई। ना कथी कहै नहीं है कथी? तऽ घर में अहाँके बैठा के खेले जाइयो, दौनी करबो के ना गहूम। कथी के बधाई में जायब हम दौनी करे? कथी के बढ़ाई? आँय? हमर बाप कहियो दौनी आ खेती आ बाड़ी हमरा से ना करेलक, समझली ना? तऽ हियाँ कोनो बाप के कोई जन नहीं लागल है जे बाप यहाँ पर। ए, हमरा बाप पर ना जेबै, कह दै छथि हम। चलिए कि ना? जाओ, दौनी करे हम, जाओ। बाबू, तू कहला बीच में चल जाला। देख देख देख, मार देलकै। तोरा सबके सब फेरी हमरे से। हे, की होला बाबू, की होला? उठ ना, ए, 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 ए। देलक रे, मार देलक रे। ठीक छ ना? हाँ, हम तऽ ठीक छी। तोरा पहिले कहै छलियै ना कि दहेज के लोभ लालच में नहीं पड़ा। आइ देख कोन गंजन हो या की बीते है कन, ई सब तोरा वजह से भोग रहल हन। अहाँ सब दर्शक लोक देखै छियै जे गलती हमर बाप केलकै, ई दहेज लऽ कऽ एते गलती बलकै, हमरा घरमे तांडव मचि रहलै हन। ओहि चलते अहाँ सब ई बीचमे नहि पड़ब, दहेजके लोभ लालचमे पड़त, अहूँ सबके साथ एनाही होत।